ओ नमस्कार प्रणाम सब गोटे के। हम छी सिंगर उमेश दर्दिला और अहाँ सबके बीच हम कुछ सुनाबऽ जा रहल छी, गीत के माध्यम से कुछ बताबऽ जा रहल छी जेकि कोरोना वायरस के लिए अत्यंत जरूरी छै। इएह बात आइ अहाँ सबके हम कुछ बताबऽ जा रहल छी गीत के माध्यम से। तऽ प्लीज अहाँ सब सुनू और नीक लागत तऽ आगाँ शेयर करब और अपन दोस्त सबके बीच शेयर करब, लाइक करब, कमेंट करब और हमर चैनल दर्दिला फिल्म्सके प्लीज सब्सक्राइब करब। तऽ हम स्टूडियो बन्द भेलाके कारण अहाँ सबके बीच गीत नहि दिअ सकली, एहिके चलते हम माफी चाहै छी। प्लसमे हम अपना अपन आवाजमे एगो गीत सुनाबऽ जा रहल छी जेकि अहाँ सब सुनू आओर नीक लागत तऽ आगाँ जरूर शेयर करब। सीताराम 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 कहिए, सीताराम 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 कहिए, जब ले कहे मोदी जी तब ले घर में रहिए, जब ले कहे मोदी जी तब ले घर में रहिए। जब यह करोना भारत में बस जाएगा, चारों तरफ हाहाकार मच जाएगा, खुद को बचाने को सबसे अलग होके रहिए, खुद को बचाने को सबसे अलग होके रहिए, जब ले कहे मोदी जी तब ले घर में रहिए। नमस्कार सब।